सब मनसा उठि कऽ एक भोर की खेनाइ बनेबै तऽ किछु नहि छै घरमे, नहि किछु तरकारी छै, नहि कनियो चाउर छै। रोज रोजके नाटक भऽ गेल, दिमाग तऽ रही खराब भऽ गेल। सब सुनि कऽ डरैत डरैत दिमाग खराब भऽ गेल। सबके पाँच उधार लै छै। कथी वाला मनमनी बीमारी भऽ रहतै? कतऽ अहाँ गेल रहियै भोरे उठि कऽ? कतऽ गेल छलै? गाँव। हँ? गाँवमे जे छलियै, एक बात अहाँ कहू, अहाँ भोरे जे उठि कऽ चलि जाइ छियै अड्डा परमे से एना केने नहि होइवला यऽ, बुझलहुँ? केना केना चलऽ वाला छै? हँ यौ, अहाँके अहाँके हम ओना कऽ कहने रहौं जे घरमे किछु तरकारी नहि छै, हँ, नहि कनि चाउर छै, नहि किछु छै, की बनेबै? घरमे किछो नहि रहैया, घरमे किछो नहि रहै। नहि कमेबै खटेबै, नहि कमेबै, नहि कमेबै, काम भेटतै तखने ने कमेबै। हैं? तऽ अहाँ नहि काम करबै? हँ, हम कहाँ कहलियै नहि काम करबै? आब काम ओहन समय भेटतै तखने ने करबै। दुनिया दू आदमीके कहने छियै, आब नहि भेट रहल छै। दुनियामे सब काम करै छै, लेकिन अहाँके कतहु काम नहि मिलैए। हँ, लोकक जे नन्ने छियै से कहिया देबै? धारने छियै से। तऽ हम लेने छियै, हम देबै ने, हम जानै छियै ने। हँ, तऽ तखन जाउ ने, तखन हमरा सामान आनि दिअ हमरा। अहाँ जानबै तऽ जाउ। आब अखने अखन हम दोकान पर जाउ? कतऽसँ एलहुँ? खेत जोति कऽ? हँ, खेत जोति कऽ एलहुँ? हँ, गेलहुँ अड्डा पर सँ। ए, ज्यादा बहस नहि कर। ज्यादा बहस हम नहि कऽ रहल छी। खाना नहि ने बनायब? खाना नहि बनेबै तऽ खेबै कथी? कतऽसँ बनायब? हम चोरी कऽ कऽ आनि कऽ? चोरी कऽ कऽ आनि कऽ तऽ थारा भरि कऽ नहि खाउ? नहि खाउ? तऽ आनि कऽ दियौ ने, तखन ने खायब। हँ, तऽ आनि कऽ लेबे कर, लेबे करबै। हँ, तऽ कहिया आनबै? लेबे कर। आ जखन घरमे अबै छी तखन जे छै 8 बजे टानसँ जे बजै छी से टानसँ नहि। हँ, तऽ बाजब ने टानसँ? हँ, बाजबे करब टानसँ। बहुते बर्दाश्त केलहुँ, ठीक छै ने? आब नहि बर्दाश्त कयल हमरा। एते तेज बाजै जे छै सब आस पड़ोस वाला सुनै। नहि एतेक लाज होइ छौ ने तऽ जोर तऽ सुना ने। लाज कथी के? हम चोरी के लिए, चोरी के लिए जे लाज हेतै? छी तखन तोरा तऽ कथी लाज लहर छौ ने, बुझलह? एक बहसबाजी नहि कर, बहसबाजी। बहसबाजी हमहूँ नहि करऽ चाहै छी तोरासँ, बुझलह? हमरा अपने बहसबाजी आब करे से काम भेटतै, कहने छै दू चारि आदमी के काम भेटतै। हँ, दू चारि आदमी तऽ नौकर छियौ ने, तू दू चारि आदमी कोन ऐसे कर देतौ काम ताकि कऽ? बिना पैरवी लगेने काम होइ छै? बिना पैरवी लगेने काम हेतै? एतेक लोक जे काम करै छै तऽ पैरवीए लागै छै। बियाह दान छियै ने, पैरवी लगा कऽ हेतै। गए तऽ ढूंढी ने काम, ढूंढी। मतलब हम कहली हम जाइ काम पर? हँ, हम तोरा खुआबियौ? गए तऽ हमरा से जते हेतै ततबे ने करबै। घर तोरा से की हेतौ मनसा, से कह ने, तोरा से हेतौ की? हँ, के ड्रामा कर। फालतू ड्रामा हम करै छियौ? तऽ के करै छै? हम करै छियै? देखी, कहि देलियौ मनसा, ठीक छै? देख लै छियौ आओर 5 दिन 10 दिन, अगर नहि अथी कहिन किछो ताहिके बाद तोरा हम घरमे तांडव देखबै। कथी तांडव करबी? ताहिके बाद तांडव कथी करबी तू? नहि कमाए कऽ आनि कऽ देलही तऽ इहाँ झाड़ू झाड़ू। चलि जो नैहर, आराम से रहिया, हमहूँ आराम से तोरा। कतऽ नैहर चलि जाउ? नहि तांडव तू कथी? नहि जेबो नैहर, बुझलहुँ? तोरा की कहै छौ? चोरी कऽ के, चोरी कऽ के लबियै? हम तोरा आनि कऽ दियौ भीख? सबके कहियै जे हमर नौकरी दऽ दे, नौकरी दऽ दे। तोरा से नीक जे कटोरी लऽ कऽ भीख मांगै छै ने, से नीक तोरा से, बुझलहुँ? से नीक। दिमाग नहि सनका हमरा। दिमाग तोर सनकै छौ? बैसारीमे दिमाग सनकै छौ? जखन घरमे आबै छै तखन मौगी जे छै 8 बजे गिराबै। दोसर मनसा के कहिएगा, दोसर मनसा कहिएगा जे दे हमरा खाइ ले। हँ, देख, आराम से बाजे, धीरे बाजे। आरामे से बाजै छी, धीरे से बाजै छी आ बहुत धीरे से बाजलियो। आब नहि बाजू धीरे से, बुझलहुँ? आब नहि बाजू धीरे से। घर के जे खा गेली। हम खा गेलियौ? हँ, हर तू खा गेलौ, बुझलहुँ? तू खा गेलौ। हमरा की पता, हमर कपार चढ़ल यऽ तोरा ही भिखमंगा से हमर बियाह भऽ रहल। ता बाहर से हम आ भिखमंगा अपना के उपाय नहि छै, अपना उपाय नहि छै। कहिया से घरमे दुःख काटै छी। पैसा केला नहि दै छी दुकान के? पप्पा भेजलकै। की कहले पापा? कहलक पैसा लेके आबै लेल, तऽ पैसा दियौ ने। पैसा दऽ देब, बुझलहुँ? कते दिन हो गेलै उधारी? अरे, से तऽ भऽ गेलै कते दिन। देखै नहि छै, हमरा घरमे मरै छै, बुझलहुँ? जते काम काज पर जाइ छी। हम ई सब नहि ने समझब, हमरो तऽ दोकान के सामान लाबे पड़ैया। नहि छै, हमरो घरमे चुटकी चाउर नहि छै जखन, की बनेबै? ताहि दुआरे अहाँके पैसा नहि देल गेल। हँ, ताहि दुआरे नहि। उधारी के चक्कर में तऽ हम बर्बाद हो जेबै। अखन देखियौ ने, अखन मनसाके लाज होइ छै, घरमे घुसि गेल छै, घरमे घुसि गेल छै। बोलैयौ। अखन जाय कऽ बाहर बात करतै से। सब दिन आबै छी, सब दिन घूम के चलि जाइ छी। पैसा के हमरा जरूरी है। घरमे तेल तूल देने छी? हँ, नहि, अङ्गना मे बेचत कऽ देतौ तोहर। दिने एहने रहतौ, बुझलहुँ? तोहर दिन एहने रहतौ जे लोक गिरने छै ने, तकर घरमे घुसि। हमरो अगला के पैसा दै के रहे तब हमहूँ सामान एकरा लाबै छी। ई की कहऽ, लकबा धऽ लेलकै एकरा, बुझलहुँ? दुकान पर आबै छी कल ने पैसा दै। लकबा धऽ लेलकै, काम पैसा काज रहतै तखने ने देबो पैसा। हैं, माने उधारी खा लै छौ, पैसा दै में नहि होया। उधारी खा दै छी मतलब पैसा नहि देबो? हैं, हमरो सामान लाबै के। तेल केला बजै छी रे? यौ, काम लागे वाला छै ऑफिस में, बुझलहुँ? बड़का ऑफिस। तेर आइ निकाल पैसा लगबे मांगे करतै। आबै छै तऽ तेर बोलै छै। आइ निकाल लगबे करतै ने। टाइम पर पैसा भाग छै तऽ देखी ने, देखी ने, एते एते गोटा जहिया मोन पैसा छै। हेतौ तहिया दऽ देबौ, कहि देबै हाँ, अपन मानी पप्पा के। जहिया हम उधार दोकान खा के बंद कऽ दियै, दुकान खाली कऽ के। ए, एना ऊँचा आवाज में केला बजै छै आ टेढ़ केला बजै अच्छा छै। मानी हमही ऊँचा आवाज में पैसा यौ, टाइम पे नहि देबै तऽ अहाँ हम से बोलबे नहि नहि करब। फरियात, जेठ बनि बुझलहुँ? गेल। अहाँ से नहि फरियात, अहाँ पप्पे के कहबै। हाँ तऽ अंतिम में जखन तऽ जाइ अयबे छियै करत, ने घर, प्रेम से तखन मांगे छी तऽ नहि दै छी ना, ए, अयबे करत प्रेम से पप्पा। कथी पैसा रहतै तखने नहि करबो हैं, आब दिमाग नहि सनका। उधारी बेर में कहै छी कि हम जखनी मन सुनू तखनी ने, देबा। कहलहुँ कि दू तऽ तोरा चारि से नहि किलो लियौ, नहि लियौ तोरा आइ से। सुनू ने, कहि दे तऽ लगा लो तऽ बोर्ड हमर नाम से जे ओकरा देबऽ के दू छै। 4 किलो चाउर दैयौ हमरा उधारी, बुझलहुँ? हम नहि यऽ जानै छी, घरमे। पप्पा से समझ लेब। तऽ नहि देबही बहुत तू? हो गेल। नहि देबही? माने बा उधारियो ले ले छौ, कहै छौ हम टाइम पर देबे नहि करबै पैसा। पैसा रहतै तखने नहि देबो। नौकरी लग, नौकरी के तलाश में छियै। हमरो नौकरी पड़े लगतै कि तऽ हमहूँ दऽ देबो। लाबै छी केकरो से आइयो दऽ उधारी। देत पैसा, बुझलहुँ? पैसा दऽ लऽ कऽ देत भागि अहाँके, जेबै पैसा लऽ कऽ पैसा। भागि नहि जायब, बुझलहुँ? हाँ तऽ जे हँ? करब जाउ दुकान पर जे पप्पा करब से है। करू। हमरा से हम नहि से सब किछो नहि, पैसा अहाँके दऽ देब, 2-4 किलो चाउर हमरा दऽ जाउ। हाँ तऽ जाउ अपन दुकान पे, हम नहि कुछो। ए तऽ भेजवा दे ने आइयो। छड़ा दुआरे। हाँ। बात दिमाग केहन खराब टेढ़ करै होइया, दोकान खोलने छियै तऽ ग्राहके दुआरे ने। तऽ ग्राहक द्वारा तऽ ग्राहक टाइम पे पैसा देते तब हाँ ना। तऽ ठीक छै, तोरा दुकान पर आबै छौ, तोर पापा छौ ने अखन दुकान हाँ, पर? दुकान पर आबो हाँ, तऽ तब। अबै छौ दुकान पर। आइ अहाँके तऽ आ आओर यदि बोल अखने होइया कहि दै छौ ऐंठल पप्पा के सन, कहि देबै जे बुझलहुँ? चाउर आओर बाप जेठ अच्छा माने जकाँ हम करै पैसा मांगे छी तऽ बबजे छियै, बाह रे बाह, उनटले हम उधारियो दिया उनटले हम। ठीक छै, अहाँ जाउ, अहाँके एना पापा व्यापार नहि चलऽ वाला छै। हाँ जाउ जाउ, अहाँ पप्पा से मिल लियौ। पप्पा से पप्पा ले।